दुनिया के सबसे बड़का बदनसीब इंसान हम छी जे दामाद भऽ कऽ साउस के लगल छलियै ब्लॉक चेकअप करबाबै लए, बहू के छोड़ि देलहुँ आ साउस के धिया पुता चेकअप करबाबै छी हम। हाँ बुझक तऽ बुझक, लऽ गेलियै ब्लॉक में, एक्सरे करबेलियै, जांच करबेलियै, कहलकै धिया पुता में 6 महीना के छै हिनका पेट में। अल्ट्रासाउंड में पता चललै? हाँ अल्ट्रासाउंड में पता चलि गेलै। कहलियै की? हाँ। लड़का छै कि लड़की? धूत तोरी भला के नहीं तो डॉक्टर से हम पूछलिए, लेकिन डॉक्टर कहलकै कानूनन अपराध है, ये बात हम नहीं बता सकते हैं, अगर हम बता देंगे लड़का है कि लड़की, अगर लड़की रहेगा तो मरवा देगा कोई खे में, हाँ इसीलिए नहीं बताएंगे, नहीं तो हमहूँ फंस जाएंगे, अगुआ हम छी हमहूँ फंस जाब, ताहि दुआरे नहीं बतेलकै डॉक्टर साहब, बुझलखिन। लेकिन मैं हाँ। कहलियनि हाँ। 11 गो धिया पुता छेबे छलनि हिनका, तऽ 12वां पुरबै के जरूरी छलनि। देखियौ तऽ ई बात ससुर के न कहबै। जब तक उखियार के मशीन में देतै नहीं तब तक पेड़ा के रस के ना निकलते। हाँ तऽ ईख जाइ छथिन लग में तब ना। हाँ दारू पिए छै, शराब पिए छै, कथी कहै छै, तारी पी के आबै छै, एते बदमाशी करै छै जे मत पूछू। तऽ हम हमरा में कोन दोष छै? हाँ दोष नहीं छनि तऽ हिनका में दोष नहीं छनि। हाँ अब ये हमरा बियाह करवा देलखिन अपना बेटी के, आ बेटी के धिया पुता होइ नहीं दै छथिन, कहै छथिन 5 साल पाहुन खाओ खिलाओ। जब बेटी जमा भऽ गेलनि तब तऽ रोकि दैके चाही एहि चीजके। जनसंख्या सरकार कहैए कम करै लए, आ ई बढ़ेने जाइ छथिन। पाहुन ई बात जे हमरा कहै छथिन से ससुर के किया ने कहै छथिन? हाँ? ससुर के कहियै? हाँ, तऽ केकरा तऽ कहबै? ठीक छै, चलथु चलथु ने, आइ हम 10टा बात कहै छियै ससुर के। हमरा सबके जे धिया पुता होइती कै तऽ गाँव घर के लोग कहते कि से देखी बा झूना लाल के पुतोह के धिया पुता भेलैया। अहाँके कलेजा किया फाटैया? हमरा बच्चा हेतै तऽ? हैं? कलेजा नहि फाटतै तऽ? आँय? अब बूढ़ सूढ़ होलखिन तब हिनका धिया पुता जन्मनाइ कोई जरूरी छलैया? आँय? अब हमरा सबके होतै पोता पोती खेलैथिन कि एकरा बाल बच्चा एक कन्या के बाल बच्चा होतै तऽ नीक रहती। 12 गो नहीं हेतै तैसे कम की भेलै? आँय? सबके सर्कस में दऽ देबै, अपने बच्चा आमदनी होइत रहतै, एहिमे कोन टेंशन नहि। सोरी लगा लेथिन आ सबके सर्कस में धऽ अयथिन आ सब कमौते ने तऽ बैठ के खैथिन। ये। हाँ। उएह तऽ माय के भय रास्ता उही हम कहैत एलियै हन। हाँ। लेकिन ई सब नहीं कंट्रोल करे है ना। की भेल पाहुन? अहूँ सएह बात बाजि रहल छी अहूँ। हाँ, मैं हाँ। आराम करती। की बतेलक पाहुन? डॉक्टर साहब बतेलखुन 6 महीना के धिया पुता है पे। 6 महीना के? हाँ, एहिमे किछु दवाई छै। ओ दवाई छै ने? हाँ, कहलकै लीवर के दवाई खिबै लए। ओ लीवर डाउन भऽ गेलै? हाँ, लीवर डाउन भऽ गेलै। आ ओतबे नहि, कनि माय के पकड़ि के चढ़ा दियौ, चढ़ा दियौ। कहलियनि कि माय कमजोर छै, धिया पुता होइमे बड़ा कठिन हेतै, खियाथिन पियाथिन अनार के जूस सब पियाथिन। नहीं माय के दवा रे छलै ने हिनका, ताहिमे कमी नहि करबै, जे कहलकै डॉक्टर साहब ताहिमे हम सेवा करबै, एहिमे कोनो बात नहि छै। कीड़ा के दवाई कहलकै नेमान खाइ लए। उएह कीड़ा के दवाई। के कीड़ा? तोरा दैत रहै छी लोक खाइ लए आ तू जल्दी खाइत रहै छी। हम खेलियै कीड़ा के दवाई, 6 महीना पर कहै छै खाइ लए। आँय? तू ने नहि खेलही? हे 6 महीना भऽ गेलै हन धिया पुता के पेट में का, आ 3 महीना, 3 नहि 4 महीना घीच सकै छै। तहन तऽ जाड़ में हेतै कि गर्मी में हेतै से के देखलक? हाँ, तऽ कम्बल सबके व्यवस्था कइए लेथिन अखन ते से। हाँ, से तऽ आइ के व्यवस्था करऽ पाहुन, पड़तै। आँय। कथी कहलक डॉक्टर? आँय? डॉक्टर कहलकै 6 महीना के धिया पुता है पेट में। ओहे कहू तऽ पाहुन, आब धिया पुता होनाइ जरूरी छलियै माय के? आँय? ई कोन जरूरी है? आँय? इएह तऽ हमहूँ कहलियै माय के, जब 11 गो धिया पुता छेबे छलनि तऽ बरमा पुरबै के जरूरी छनि। आँय? कहलकै सब भगवान के देन छै। हाँ, भगवान के देन छै, अपना लोग कंट्रोल करते तब। 12 गो बच्चा जन्माबो को चाहे 13 गो जन्माबो चाहे 16 गो जन्माबो, ओइसे हमरा बैसू कोई ना, लेना देना किया नहीं। एते गरमायल छी? कहलिए पाहुन, हाँ। जाके बुढ़बा के कह दियौ कि हमर हिस्सा जमीन बांट देते, बांट देते केला कि हम अपना में घर द्वार बना लेब, किचन बाथरूम बना लेब, अपन हम आराम से हम रास्ता पर रहते का से अपन जाय गो धिया पुता होते ओकरा सबके जमीन जथा हो का चाहे नहीं हो, हम एकरा बीच में नहीं जेबी मरे। अरे रौ बा, केहन बात कहै छियै सरोजनी जी, अखन साउस दू जीवा जान या, हाँ ओकरा बारे में एको बेर नहीं सोचलियै, यहाँ जमीन जथा बंटवारा करे में सोचै छी। हाँ? आ यौ ओकरा बारे में हम कथी सोचिए, कथी सोचिए, ओकरा नहीं सोचे के चाही। आय कि बेटी दामाद है, बेटा पुतहु है, पोता पोती होत, नाति नतनी होत, आ बुढ़ारी रे कहै छै हमरा 12 गो बच्चा नहीं होता की होत, 12 गो बच्चा नहीं होता की होत, तो 12 गो बच्चा जब पुरबैत रहतै तऽ 12 गो के कमाई पुर त गेलै या आब त पुर गेलै पुर गेलै चाहे कुछ ई है होय दियौ तकर बाद अहाँ जमीन जथा बंटवारा करैत रहू। नहीं अहाँ जाके कहियो के बुढ़वा के ओकरा बांट के दे देते आर कुछ हां जाके कहियो जा कनी सरिया के जातो ना ओना केना हिला डुला के जाते छी दे आरामे से तऽ दाँतै छी हम, बेसी कहाँ दाबै छी, हम नहि बुझै छियै। हैं बाबू हँ पाहुन के सत खेलरा ससुर के देखा आ साउस के देखा एको रति लाज शरम होइ छै। हैं आ तऽ धी जमाय ये पुतोहु ये आ तब देखा बुढ़िया सुतल है ढीर वाली आ बुढ़वा से जतवा रहल छै। लाज शरम धो के पी गेलै ई सब। अहाँ कहलियनि? हाँ हाँ ए ये ने सुनो की ये ने सुनो, हिनकर बड़की पुतोहु कहै छनि हाँ कि हमरा जमीन जथा बंटवारा कऽ के दऽ दै ले। जा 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 अखन जमीन जथा हम बंटवारा नहि करबै, हम जेनाहिते चलै छै परिवार तेनाहिते चलतै। बुझियौ अरे उ लड़ाई करै छै ने हमरा से, कहै छै नी पाहुन छेबे छथिन कनि बंटवारा हमरा करबाक। अहिए सोचियौ पाहुन अखन एहन जान में हम बंटवारा करियै आ किछु करियै। उ बात हमहूँ समझेलियै लेकिन नहि मानै छनि, नहि मानै छनि। कहै छै उ जते सोरैया जन्मेतै तऽ सोरैया द्वारा हम रुकल रहू। हाँ बाद में जाके हमरा रस्तो लेल नहि जगह भेटत। तहन तऽ हमरा भाई 12 गो कुड़ी हेतै ने। 12 गो केना कुड़ी? केना नहि हेतै, 11 गो छै एगो पेट में छै तऽ ओहि लगा के 12 गो भेलै ने यौ। पेट में रहतै तकरो हिस्सा लगतै, पेट में के बच्चा के हिस्सा नहीं लगै है। कहै है ने पानी में मछली आ न कुटिया बखरा, आँ पानी में से मछली निकालबे ने करा न कुटिया बखरा। अहाँ जे सोचै छै से कऽ लेब अहाँके बात कि हमर बात चलतै, अहाँ गार्जियन छियै घरक। बाबूजी कथी रे एते तमसाइ छथिन? की कहू हम ओकरो बच्चो के हिस्सा हम लगा तब कऽ दियौ लगवा देबै। कोई है तऽ मुख आदमी सब केना लगतै पेट में के बच्चा के हिस्सा? हम जा छे बोला के लाबे दुआ गांव समाज के लोग के बुढ़वा के थूक। हां त बजा लिया जकरा बजे नहीं जाओ हम बता बुढ़वा के ई बुढ़ारी में 16 गो बच्चा जन्मतै त 16 के बांट के देबै तै। एते ताकत छै हमरा ये जन्माबै के तब जन्माबै छै अनैते नहि त कथी ला बाजै छथिन, कथी ला बाजै छथिन? देखै सुनै छी कि नहि पाहुन? नीके बात नहि कहै छै पुतोहुआ सब त नीके बात कहै छै ना। हां एहने ककरम करने छै, शरम त हिनका हेबे नहि करै छै। एको अखन तक धिया पुता नहि भेलै, कथी हेतै? होय देथिन तब ना हेतै। ई अपने बुढ़बा बुढ़िया में बेताहुल भेल छथिन जे जन्माबै के धिया पुता। हैं ओकरा हम की करै छी से कहू? हैं की ओकरा मना हम करै छी किछो? आइ हमर सबके एते दिन हिनकर बेटी के शादी के भऽ गेलै एते दिन अखन तक धिया पुता नहि भेलै। हम सब चाय चाय प्लानिंग बनबै छियै तऽ ई सब कहै छथिन कि अखन खाउ खेलाउ। हैं तऽ पाहुन ई तऽ भगवान के हाथ में छै, अहाँ के नहि भेलै चाहे हमरा पुतोह के नहि भेलै तऽ अहाँ सब ने सोचबै तेरी के नहि तर। हैं जतऽ नाति नातिन के खेलबै के उमर छै ततऽ ई अपने बच्चा के दै में लागल छथिन, ई अपने बच्चा दै में लागल छथिन। एक तऽ सरकार कहै जनसंख्या कम करै लए, जनसंख्या पर कंट्रोल करै लए, आ जनसंख्या बढ़ेने चल जाइ छथिन। सरकार ओनाहिते कहै छै। चलथिन गाँव समाज के लोक सब ओहि बुढ़वा के कनका एक लोहा थूक धऽ देथिन। आँय कोन जरूरी है बुढ़ारी में धिया पुता जन्माबे के? हम तऽ सुनिए कऽ जे छै से हमरा जे छै से हँ की कहिया हम हमरा लाज भऽ रहल अछि, अपने लाज भऽ रहल अछि। ओहि बुढ़वा के लाज नहि होइ छै। इएह बात सब हम कहलियै जे बाबूजी अब हमरा सबके धिया पुता होतै तऽ गाँव समाज के लोक कहतै से देखी बा झुना बुढ़वा के पुतोह के धिया पुता भेलै। आँय आ ई बुढ़ारी में ई बुढ़वा बुढ़ौरा कोन जरूरी है धिया पुता जन्माबे के? आँय फेर तऽ जमीनो जथा होय के चाही ने ओते। अरे तऽ धिया पुता जकरा नहि रहै छै से ने जन्मेतै, आ जकरा धिया पुता पहिने से छै से की करतै से जन्मेतै? कहै छै बुढ़वा हमरा 12 गो बच्चा चाही। हाँ क्रिकेट टीम बनेतै, फुटबॉल टीम बनेतै कहलकै। ओहिला हम कहलियै जे जा छियै 10 गो गाँव समाज के हम बोला के लबै छियै आ तब पंचायती करबै, 10 गो समाज जे कहतै से हम करबै। अच्छा चलो। हाँ चलो। कोन लपौरी में हमरा फंसा देलक से नहि जाय। लिअ पानि पानि पी लिअ। एक तऽ गर्मी छै ऊपर से ई सब हम इएह चलते बाबूजी नहि आबैत रहै छियनि हिनका गाँव। जा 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 गरमाइयौ ने, ई सब गरमाइ के कोन बात छै? दू तरीके जेनाहिते फोन केलखिन तेनाहिते हम एलियै, फेर माय के लऽ के गेलियै ब्लॉक, ब्लॉक से एलहुँ आब तऽ दोसरे लपौरी में कोनो काम होइ छै तऽ अहींके कहै छी कि नहि कहै छी? अहीं से विचारो लै छियै की करबै नहि करबै से। आ बड़की भौजी कतऽ गेलै नहि गेलै, ककरा बजबै लए गेलै अखन तक नहि एलै। कतऽ जेबै? अइयै 10 गो समाज के लऽ के आब ने पता चलतै। आँय कथी है? लाउ कुर्सी लाउ। बैठथिन बैठथिन चाचा सबके बैठथिन। बैसू मास्टर साहब बैसू बैसू। बुझथिन लाउ। ओ हिनका सबके कथी लए बैठा लऽ के एलखिन? बैसू कथी लए बैसू लऽ के एलियै या? बैसू। पंचायती बैठलियै या आ बैसै, अहाँ बैसू। एम्हर आबा, एम्हर आबा। नीक लागै छनि, नीक लागै छनि। हमरा की नीक लागत? हमर जेहन पुतोह रहतै तेहने ने काम करतै यौ। हैं, हम करै छियै। हाय हाय, हम बड़ा बेकार काज करिया, ई बड़ा निकल के बुढ़ारी में बच्चा जन्माबै छै। खसकल कही के नहीं तर मोछ दाढ़ी पाकि गेल, किछु दिन के बाद कपर में चलि जेता, राम राम सत भऽ जेतनि। एखनो बच्चा जमा ई की बाजै छियै यौ? हमरा दै के बच्चा भऽ रहल छै तऽ हम किया रोकियै से कहू? हैं मास्टर साहब, देखियौ एगो चीज अहाँके जानकारी अछि कि सरकार के नियम छै कि हम दो हमारे दो, कहियौ छोटा परिवार खुशी परिवार, खुशी परिवार, एकदम सही बात। अब अहाँ जे जैसे क्रिकेट के टीम बना लेबे, ए 11 गो धिया पुता छै, तब देखथिन ओकर उपार्जनो करे पड़े छै। 11 टा मास्टर साहब पहिने से छै, आ एगो पेट में छै, हिनका कनिया के पेट में छै, यानी 12वां हेतै, आ तैयो कहै छै तऽ की भऽ गेलै? तऽ बढ़िया ने छै, एगो लाठी निकलतै बजा 12 गो निकलतै। अब उ जमाना लैत गेलै लाठी वाला। अरे मेटर पर, मेटर पर आथिन मास्टर साहब, मेटर पर जी। बात एहन छै, एकर बड़की पुतहु कहै छै एते एते धिया पुता जन्मेने जाइ छै आ जमीन जथा छै कममे, अब उ रस्तो नहि हमरा मिलत चलै के लेल, ताहि दुआरे हमरा अखन सबेर सकाल बाँटि छीट के दऽ दै लए। उचिते कहै छै ना। अब कहू ई जन्मेने जेतै, जन्मेने जेतै, 12 टा हेतै, 13 टा हेतै। कहै छै एखन हम बाँटि के ककरो नहि देबै। नहि केना देतै, नहि केना देतै हमरा बुढ़बा कहै नहि, एखन हम ककरो देबै। किया नहि देबै? केना देबै हम? नहि नहि, एकटा कहू, जन्मबै तऽ जन्मबै तऽ अहाँ मरि जेबै, आ ई धिया पुता जे बादमे लाठी लेतै आ कटवा कटाउज करतै, ताहिसँ नीक एखने बाँटि कऽ दऽ दियौ। आ देखियौ, अहाँ बाँटि कऽ दऽ दियौ, आ अहाँके हिस्सामे जते रहत ताहिमे अहाँके जते जन्म कम से कम 12 कुड़ी लागत हमरा, आ 1 कुड़ी ओकर हेतै, बात 13 कुड़ी लगा दी। बुझक जे एहि दुनियामे एबो नहि केलै तकरो हिस्सा मांगि रहल छै ई बुढ़बा। आँय, ई तऽ यारो ई माथा भुका देतै सबके। कथी माथा हम भुका देबै यौ? पहिले ई कहथिन कते जमीन छै? 13 धूर छै मात्र। 13 धूर? हँ हँ, 13 धूर छै यौ। अहाँ सब की निर्णय दै छियै आब कहू? पाहुन, अहाँ की चाहै छियै? अरे हम तऽ इएह चाहबै कि सबटा जमीन जता के छोड़ि देथिन, एकरा जे हिस्सा हेतै एकरा हिस्सा बाँटि के अपन। हमर हिस्सा बाँटि कऽ दऽ, एकरा खाली हम दऽ देबै, ताहिसँ नहि ने झगड़ा फड़ि जेतै। अरे बाद में बुढ़बा अपन फरछियाबैत रहतै, बुढ़बा फरछियाबैत रहतै। जे एखन सामने में छै तकरा तऽ क्लियर कऽ दियौ। अच्छा, 13 धूर जमीन छ ना? आँय, तऽ 13 धूर जमीन छ तऽ तोरा जे छै से एकटा पेट में छ तै लगा कऽ 12 टा। हँ हँ, 12। तऽ एक एक धूर के पड़लै, सएह ने पड़लै? हाँ, एक एक धूर के, एक एक धूर का मास्टर साहब, एक एक धूर का पड़लै। कहलियै कनिया, एक धूर तोरा भऽ गेला, एहिमे अपन जेना हेतै घर बनाबऽ जे करऽ, एक धूर भऽ गेला। हाँ, आ बाकी जे छै हाँ से अपन ई जानै। एगो बात सोच रहथी, ई बुढ़बा अपने कतबो धिया पुता जन्मतै, बियाह शादी करतै, एक धूर हमरा जमीन मिलै ना। हाँ हाँ, बस हमरा बस हो गेलै ना, तो आजाद कोई हमरा कुछ नहीं ना करतै, एकदम किछु नहि। अच्छा ठीक है, हम जाइ छी। जा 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 जा, ई नीक भेलै ना मास्टर साहब? हाँ ठीक भेलै, फैसला ठीक भेल। अब ओकरा दऽ देलू एक धूर राखै बेचै जे करै। की कहू, 13 धूर में से 1 धूर तऽ चले गेलै। हाँ हाँ, रहि गेलनि 12 धूर। हाँ, आ 12 धूर में से हिनका जे करबाके हेतै करथिन। हाँ ठीक छै, हमरा कोनो टेंशन नहि। अहाँके फ्री? हाँ फ्री फ्री। तऽ हम चलियै? नहि नहि नहि, रहि जीत, हम नहि रुकब, ई खेलबा खेली लपौरी में हम नहि रहै छी। अच्छा, हमहूँ सब चलै छी, हमहूँ सब जाइ छी। ठीक है ठीक है, प्रणाम प्रणाम प्रणाम। चलू चलू, चले जाइ जाइ। कहलहुँ की करबै, मिला जुला कऽ चलू, बुझलियै ना? मिला जुला कऽ चलू। हाँ हाँ, जा जाओ। बाप रे बाप, बड़ बड़ देखलहुँ लीला, लेकिन एहन लीला नहि कतहु हम देखलहुँ। दर्शक बंधु, देखै छियै हमर सासु ससुरके लीला केहन छलै? आँय, आब बुझियौ बूढ़ भेल जाइ छै, नाक लगले छै। आब कहियौ एहि उमरमे सीताराम करैके चाही तऽ धिया पुता जन्माबै छै। आब कहियौ तऽ एक तरफ सरकार जनसंख्या पर रोक लगबै छै आ दोसर तरफ हमर ससुर जनसंख्या बढ़ा रहल छै। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, एहन गलती नहि करब जेहन गलती हमर सासु ससुर करैया।